देबो न। ए पहले सिपाही के देते ने पैदले के। ए ओ मालिको। हाँ पैदल सिपाही। मालिक हो सौसे दिल्ली वन में। हाँ सिपाही। आइ घुमि घुमि नजर खिरेलियै, कतौ नौलखा बाज के नहीं देख रहल छियै। अरे सिपाही। जी महाराज। बड़ी शौक से हम बाज खरीदलहुं। ए ओ ठीके बात छियै महाराज। बड़ी शौक से रे सिपाही बाझले सोना के पिंजरा बनबैलहुं। ए हमहूँ तऽ बनेलियै ना, तू दुनू करे ना। बड़ा शौक से बाज के पढ़ैलहुं लिखैलहुं। सही बात छै महाराज। 1 लाख के बाद 1.25 लाख के पिंजरा बनैलहुं रे सिपाही। जी महाराज। आज सब रुपया बेरत चलि गेलै। रे सिपाही। जी महाराज। हरे घुरिए के चल रे सिपाहिया। अब बबुआ रे चल रे गिरही आबे होया। राम राम सीताराम सीताराम हे भगवान ठाकुर जी। एहो मानल हो हमें बाचनिया, एहो मानल हो मालिक बाचनिया। आ राजा हो चलो हो अपनो आबे। हे होइए करे धापा धापियै सिपाही अरे धापा रे दोसारो धापी। एहो जुमी एहो यावे गेलियै, एहो जुमी एहो हमे यावे गेलियै। आ राजा हो तुमल हो पटना आ रहा। महाराज की जय हो। रे सिपाही। महाराज। रे सिपाही अब सबसे पहले बताओ जी महाराज। रे हमर बाज झिली वन में। जी। आनी है न दुश्मन मुदह रहे हमर बाज के चोरा लेलकै। ए ओ ठीके कहलो मालिक, हमे तऽ आब हमरा कानै के मन करै छो। अरे केकरा राजा मोगल के भेलैया रे सिपाही। सही बात बोल रहे हैं महाराज। जय है दुश्मन रहे हमर ए महाराज जे हमर बाज के चुरा लेलक झिली बन से। आज महाराज पता लगाते हैं हम कौन अपना शिकार आज कर लिया है, नौलखा बाज को किडनैप किया है। मंत्री हो ओए ए हो राजा साहब आ गेलै शिकार करे रे की ला के लाओ। ए नमन घरे से बोले छै यौ। हमरा ले की से ला के लाओ? उछिया लज मुखिया देवी बेगूसराय। ए कना गली के ओए हेलो ए ये नया 60 में 3 नंबर में चल दिया। लावा भुज के नोता यदला सवेरे किया नहीं लिए। आ तोरा बीमारी घुसलो ते जे घर से किया निकल लागे। तोरा करिया जैसन के मालिक हो। प्रणाम राजा साहब। हेलो ए बगार देखलो के देलखन हो। हेलो दबाज ढूंढ में के। हेलो महाराज ए इला न हो। हेलो हेलो जी ताकत लगबे पड़े छै मरवान सतुआ खेलो जैसन के जी। तो की करे रही? चाय बनबै रहियै। लावा भुजे रही। ना लावा भुजे रही लावा। सुनैकला सुनैकला हेलो हम करिए बियाह है छै। ए देखलो 3 गो गाड़ दलखन ये हमरा हो। अपना के चिंता भए रहल छै ई लावा भुजे रे। अगे की तोहर मौसी के बियाह रियो। ए मालिक हो अगे आ, तू की कह रही की ला के होइए? शिकार खेले गेल तऽ हमरा लग की से लए गेल? हे मकई के भुट्टा। मकई के भुट्टा एखनी कटौन भेलै। ए, मालिक। रे मंत्री। जी महाराज। रे सबसे पहले अब जी रे हमर बाज के दुश्मन चोरेला। जी जी। फिर से तू जी हाँ। सगरे पटना राज में ढोला दिया दही। अच्छा। कि जे कोई हमरा बाज के उद्देश्य कह देता। सही बात छे महाराज। एक कोन राज, एक नरी हाथी, एक डल्ला सोना, एक डल्ला रुपा इनाम देवे। रे सिपाही। हेलो ए हो राजा साहब, सही बात कहलियै। जल्दी जो विलंब नहीं कर। ए मालिक ए हाँ, सिपाही। ए जाइ छियो कनिटा हम बाभन कोन।